दर्शक दिन प्रणाम। हमसब सब दिन कोनो ने कोनो ऐतिहासिक जगह और ऐतिहासिक विषय के लऽ कऽ केंद्रित होइ छी, तहिना आजुको दिन मिथिला जागरण ऑनलाइन टीवी के माध्यमसँ अपने सबके बीचमे एकटा नव अतिथि, नव पाहुन जे पर्यटन व्यवसायी छथिन, इनकासँ खास कऽ कऽ हम बातचीत करब। हुनकर परिचय सेहो अहाँ सबके हमसब उनका मुखार बिन्दुसँ हमसब जरूर निश्चित रूपसँ करब। मुदा दर्शक दिन एकटा चीज जरूर कहऽ चाहब जे मिथिला जागरण ऑनलाइन टीवी के माध्यमसँ आब हमसब विषयमे प्रवेश करब। एहि पर्यटन व्यवसायी छथिन, एहिठामके समाजसेवी आ युवा सेहो छथिन, उनका सबसँ पहिने कार्यक्रममे स्वागत करऽ चाहब सर अपनेके। नमस्कार। खास करके सर अपन परिचय अहाँ अपने मुखार बिन्दुसँ दऽ दैतियै तऽ बहुत सुन्दर होइतै दर्शक आ श्रोताके लेल। हम वीरेंद्र शाह भेली, पर्यटन व्यवसायी आ हमर गुड चॉइस ट्रैवल्स एंड टूर्सके संचालक छी आ हमरा सबके ट्रैवल एजेंसीके एगो छाता संगठन है SOTO Nepal, society of tour and travel operators Nepal ji. Madhya प्रदेशके अध्यक्ष छी हम। जी, खास कऽ कऽ अध्यक्ष जी कहबै तैयो भऽ सकैए, कियाकि कोनो संस्थाके अगर अध्यक्ष होइ, अहूँ एकटा संस्थाके अध्यक्ष छियै, तहू नातासँ अपनेके हम आब अध्यक्ष जी कहि कऽ सम्बोधन करी तऽ हमरा बुझाइए ओतबे नीक रहतै। मुदा एकटा चीज कहऽ चाहब जे वीरेंद्र जी, जे खास कऽ कऽ अपने जे ई व्यवसायमे एलियै तऽ कोन रूपसँ एलियै आ केना कऽ एलियै? हमरा ई इंटरेस्टके विषय है ई टूरिज्म। सब दिनसँ हम जहिया पढ़ली लिखलियै तहिया हमरा इच्छा रहै कि हम सरकारी जॉब नहि करी, चाहे कोनो नहि कऽ के एगो टूरिज्म सेक्टरमे आके काम करी आ टूरिज्म सेक्टरके विकास करी आ ओहिमे हमर इंटरेस्ट है, ओहि चलते एहिमे एलियै। जबकि हम अपन एगो सरकारी जॉब रहै हमरा पास, ओहो छोड़िके हम कहलियै नहि, हमरा ई एहि सेक्टरमे आबय पड़लै आ एहि तराई एरियामे देखलियै कि टूरिज्मके खासे इंटरेस्टेड पर्सन सब नहि रहै। जे जे पर्सन सब भेटाइ ओ पहाड़ एरियामे, माउंटेन एरियामे, काठमाण्डू, पोखरा आओर लुम्बिनी एरियामे मात्र रहै। तऽ हम कहलियै एहिमे अबै तऽ कुछ टूरिज्मके कुछ ने कुछ हमरा से कहीं विकास सहयोग भऽ सकैए कि जी। तहु दृष्टिकोणसँ अपने एलियै। एकटा दोसर प्रश्न, जनकपुरमे पाहुन सब अबै छथिन मिथिला क्षेत्रके देखबाक लेल, जनकपुर क्षेत्रके देखबाक लेल, अहाँ पर्यटनके बात केलियै तऽ हुनका सबके अपने सब कोन रूपसँ सहयोग करै छी? ई तऽ मिथिला तऽ एगो समृद्ध चीज वस्तु है। मिथिला एगो कल्चर, अपनेके समृद्ध कल्चरमे से एगो कल्चर ई कहै छी आ वास्तवमे है। आ ई जे जनकपुर है, ई जे जनकपुर जगह अपनेके ओहिमे 52 कुट्टी आ 72 तालके जे बात होइ छै ओ सबसे इंटरेस्टिंग विषय है आ जे अध्यात्म से जुड़ल है। जी, लेकिन ई 72 कुंड के जे बात केलिए, बहुत कुंड सब जे छै अपने के भरा चुकल छै, बहुत कुंड में छै अपने के घर बन चुकल छै, बहुत कुंड अपने के हेरा रहल छै, एहि सबके खोजी नीति अपने सब केलिए कि नहीं? नहीं, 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 ई हमरा विषय से किनका अलग विषय। हम के लगे हम पर्यटन व्यवसायी छी हमरा एहिठाम जे जते चीज अवेलेबल है, जे वस्तु अवेलेबल है ओहि पर टूरिज्म करे के है। ई नहीं कि हम जाके ओकर पोखरी बना देबै, हम रोड बना, हमरा पास जे अवेलेबल है ना ओहि पर हम टूरिस्ट के ला के ओकरा बारे में वर्णन कऽ कऽ आ पॉजिटिव चीज देबै। आरो रोड बनावे के, पोखरी के अतिक्रमण है, गुठी के जमीन के अतिक्रमण, उ संबंधित निकाय के आ के वासी सबके इंटरेस्ट के विषय आ प्लस ओहि के संबंधित निकाय के विषय। ताहि लागी हम वो राजनीतिक परिवेश में नहीं जाके हम व्यक्तिगत टूरिज्म सेक्टर के एगो निजी सेक्टर से केना प्रयोग में होते वा एकर विकास होते वही पर लागल। खास कऽ कऽ जेना एकटा उपराग रही, जन उपराग रही जे एहिठाम के टूरिज्म यानी कि एहिठाम के जे पर्यटक अबै छथिन ओ सब कहाँ ठकाइ छै। दू चारि गो ठाममे हमसब जे बातचीत करऽ गेल रहियै तऽ एहिठाम के ऑटो व्यवसाय होइ चाहे इत्यादि जे कोनो होटल व्यवसाय होइ इत्यादि जे कोनो व्यवसाय सब होइ है ओ सब कहाँ दूर बेसी पैसा लऽ लै है, तेहन सुनऽमे एलै। ई बात कते सत्य? ई एहि चीजके हम नहि मानै छियै। एहि लागि नहि मानै छियै। आब बेसी लऽ लेलकै तऽ कमे लैके आधार की? तऽ जब बेसी लऽ लेलकै ओहिके उपराग अबै है, तऽ कमे लेल जाय ओहिके आधार की, ओकर संबंधित निकाय की, तऽ संबंधित निकाय के जे उदासीनता के चलते ई ई पूरा कार्य भऽ रहल है। एहि पर संबंधित निकाय के संबंधित निकाय के ध्यान ध्यान जायके चाही, जाहिमे प्रदेश सरकार भेलै, स्थानीय सरकार भेलै। प्रदेश सरकार स्थानीय सरकार के टूरिज्म कहि के बारम्बार ओ सब वक्तव्य निकालै छथिन, लेकिन टूरिज्म की ही वास्तवमे नहि बुझै छथिन। एहिमे कोनो इंटरेस्टे के विषय नहि रखले, कोनो मतलब नहि राखे वाला विषय। एहिमे आब अपने सब कहि रहल छी कि टूरिस्ट ठकाई है, तऽ केओ कहि रहल छै, हम कहै छी व्यवसायी ठकाई। तऽ एहिके आधार एगो निकलेके चाही, वास्तवमे एगो कोन आधार पर ठकौतै, कोन आधार पर नहि ठकौतै, ओकर नियम कानून की है। अखन तक अपने के न कोनो विधेयक पास है, न स्थानीय सरकार के पास विधेयक है एकर, न केंद्र अथी अपने के प्रदेश सरकार के विधेयक है। तऽ एहिमे आप की कहबै? ताहि लागि संबंधित निकाय के सचेत होय पड़लै कि अखनो आप निम्बी लम कऽ के एहिमे विधेयक लाबे, एहिमे कानून लाबे, आ तकर बाद जे सब कथू बढ़िआँ भऽ जेतै। तकर बाद निगमन जे निकाय है ओकरा नियमन कऽ कऽ तकर बाद ओहि अनुसार प्रावधान कर। अपने जेना कहलियै जे मिथिला क्षेत्रमे अथवा खास कऽ के पर्यटन क्षेत्रमे अहाँ सब लागल छी, अहाँ सबके एकटा टीम अइ, हमरा जे बुझल अइ अहाँ सबके एकटा टीम अइ, ओ टीम लागल अइ। तऽ कतहु ने कतहु एकटा नव चीज अहाँ सब सेहो आगमन केलियै, ओहू विषयपर हम केन्द्रित हैब। जेना टूरिज्मके बात केलियै, टूरिस्टके बात केलियै, की सब देखबै छी अहाँ सब मिथिला क्षेत्रके खास कऽ कऽ? मिथिलामे तऽ बहुत चीज है, हम अपनेके कहलियै। मिथिलामे की है अपनेके जते चीज कहीं ना है ओते चीज मिथिलामे है जी, है ना। आ मिथिला के अपने के जे वर्णन करे लगबै तऽ ओ कहियो दिन अपने के बीत जतै। ताहि अंतर्गत जेना अखनी तक हम की देखले रहली कि मिथिला अपने के जे कल्चर है ओहि कल्चर के अखनी तक ला आब केकरा कहबै, एकर एके स्टेक होल्डर के है से हमरा ओते नहि ओहि पर जाय भीतरी में, लेकिन अखन तक ला मिथिला कल्चर के निर्जीव बना के वाल में सीमित कर देल रहलै। ओहि चलते हम सब सोचली नहि, हमरा सबके कल्चर अखनो जीवित छै, जीवित छै तऽ केना, तऽ ओकरा जीवित कार्यक्रम करे पड़लै। जेना मिथिला कल्चर, मिथिला कल्चर के पहिलो फर्स्ट टाइम होम स्टे ले लिए, जे मिथिला रीति रिवाज के खान पीन के रहन सहन के आब होम स्टे से स्टार्ट के लिए। आब एहने एहने चीज सब होते, कल्चरल गांव सब विलेज सब खुलते, जे लाइव म्यूजियम होम स्टे कहलिए अपने, ई की चीज छै वास्तव में? होम की टूरिज्म कल्चर पर होइ छै जी, कल्चर के प्रमोशन करे के लागि टूरिज्म। आ टूरिज्म जे होइ छै ना, एक ठाम से दोसर ठाम में जे ट्रैवल करै छै आ ओहि ठाम के कल्चर के बुझी ओकरो टूरिज्म कहै छै। ओहिमे ओहि अंतर्गत की है, जेना कोनो टूरिस्ट अलै तऽ ओ होटल में रहै छै जी, आ होटल में नहि राखि ओकरा पेइंग गेस्ट के रूप में अपना घर में रखबै, अपन सबके जे खान पीन उहे खान पीन हुनका खियाबै मिथिला कल्चर के, ओहि अनुसार के रहन सहन में ओकरा ढालबै, ओकरा होम स्टे आ घर में राखि के पैसा लऽ के जे टूरिस्ट के सर्विस देलियै आ घर में रखलियै ओकरा होम स्टे कहै छै। खास कऽ के वीरेंद्र जी अपने से हम एकटा आर प्रश्न करब जे ई होम स्टे जे अपने खोललियै जनकपुरमे एकटा मात्रे छै अखन हमरा जेना जानकारी है, एहिसँ कतेक अपने प्रभावित भेलियै अथवा एहिसँ कते लाभ अथवा लाभोसँ बेसी कते पर्यटक अलै अहाँ लग अखन? हम ई कहै चाहब ई फर्स्ट टाइम है, अपना सबके रीति रिवाजमे बहुत किस्मके किनका ब्रेक अथी ब्रेकर सब लागल छै, ओहिमे रूल रेगुलेशन सब है, ओहिके पूरा हर चीज मद्देनजर रखैत आ करैत हम एकरा फर्स्ट टाइम एहि लॉन्च केलियै। हम चाहै छी कि ई जनकपुरके घर घरमे होम स्टे शुरू होइ आ एकर आमदनी कुछ दिनमे हम पब्लिक करबै, जे सोशल मीडियामे होइ चाहे जाहिमे अहीँके मीडिया मार्फत होइ चाहे जहाँ होइ, एकर आमदनी की है जे कुछ दिनमे हम फ्लैश करय चाहै छी। आ हम कहबै कि जनकपुरवासीके अखनो कहै छी कि एहि आयल आदमी जे टूरिस्ट छथिन, अतिथि छथिन, हुनका अपना घरमे राखिके हुनका आतिथ्यता करथुन, है ना, आ ओहिसँ आमदनी भी कमाओ, है ना, आ हुनका अहिएके नाम शोर भऽ जेतै, बढ़िआँ भऽ जेतै, प्रचार होतै, एहिसँ रोजगारीके सृजना होतै जी, है ना। जेना जनकपुरमे लोक अबै छै, पर्यटक अबै छै तऽ जानकी मन्दिर आओर गंगा सागर अथवा विवाह मंडप इत्यादि चीज देखबाक लेल मूल्य रूपसँ एहिठाम अबै छै जनकपुरमे। आ सबसँ बड़का बात एकटा जनकपुरके दुर्भाग्य कही जे गन्दगी बहुत बेसी छै। कतहुसँ पर्यटक अबै छै तऽ एक गन्दगी व्यवस्थापन अथवा जनकपुर उपमहानगरपालिका नगर भीतर जे सफा सुथर हेबाक चाही से हमरा बेर बेर उपरा के एलैए आम नागरिकसँ, आम पर्यटक वासीसँ। तऽ एहिपर अपने सब किछु पहल करै छी कि नहि अपना दिससँ? आब की रहि गेलै कि पहिलेके समयमे जे जेना भेलै भेलै, अखनी हम आब पॉजिटिव एटीट्यूड लऽ के जब तक नहि चलबै तऽ जनकपुरके विकास नहि होतै। से लए कऽ अपनो देख रहल छी जनकपुर धाम उप महानगरपालिका ओ अपना तौरसँ फोरके व्यवस्थापन करै छथिन, लेकिन एगो चीज जब तक अपनासँ नहि शुरू होतै, आम पब्लिक जे आम जनमानसमे ओहिठामसँ जब तक अवेयरनेस नहि होतै, चेतना नहि होतै कि हम अपन पराग खाके, गुटखा खाके, पान खाके रोडपर थूकि दै छी, चाहे अपन घरके कचरा, अपन ऑफिसके कचरा रोडपर थुपारि दै छी, तऽ ई चीजके जब तक अवेयरनेस नहि होतै तऽ हमरा नहि बुझाइ ओ सर सफाइ इफेक्टिव होतै। लेकिन पहिलेके तुलनामे अखनी बहुत जनकपुर सर सफाइ है, ई चीज हम कहब। आरो आम नागरिकके हम ई रिक्वेस्ट करय चाहबै कि सब आदमी पॉजिटिव हो, अपने जगह से सर सफाइ, हम आप सर सफाइ राखब आ सर सफाइ ही एगो बड़का तत्व है, से बात कहिके अगर जब तक नारा मनमे उत्साह नहि होतै तब तक सर सफाइ नहि होतै। आ सर सफाइ है आब जनकपुर पहिले जकाँ नहि है, आब सर सफाइ है। खास कऽ कऽ बहुत सुन्दर बात कहलियै जे अपन गाम, अपन घर, अपन टोल लोकके अपने साफ करय पड़ै छै, तऽ कतहु ने कतहु अपनोमे एकटा जनचेतना होनाइ आओर अपनामे सीख निकालऽ पड़लै जे हम कतेक नीक रही तकरा बाद लोको हमरा नीक कहत, सेहो कतहु ने कतहु एकटा धारणा एलैए। आ अपनेके भाषासँ हम बुझलियै आ निश्चित रूपसँ दर्शक इहे चीज जरूरी छै। वीरेंद्र जी, अपनेसँ 2-3 टा प्रश्न हम आरो करब। जहिया अपने ई व्यवसाय शुरू केलियै, ठीक छै, व्यवसाय शुरू केलियै, युवा रहियै, अखनो अहाँ युवा छियै, मनमे बहुत किसिमके उद्देश्य लागल रहै, एहि जनकपुरमे एलियै, बहुत स्ट्रगल केलियै, बहुत दुःख सुखके साथ आगू बढ़लियै, एहि सबमे केहन अनुभूति भेलै आ केहन कमी बेसी भेलै? ई एहिमे की होइ छै अपनेके, जब तक कोनो काम करैसँ पहिले ओहि सेक्टरमे, ओहि फील्डमे अहाँके इंटरेस्ट नहि होइ आ ओ काम जे करै छी तऽ ओ काम असफल होइ, आ जाहि फील्डमे अपनेके इंटरेस्ट होइ आ अगर ओहिमे इच्छा जागत कि ई काम करी, इंटरेस्ट लगे कोनो काम करबै तऽ ओ काम सफल होइ छै। तऽ हम एके गो चीज कहलियै, हमरा जहिया पढ़ी तहिया हमरा मनमे लागल रहै कि हम टूरिज्मके काम करब। हमरा घूम फिर करैमे बड़ा इंटरेस्ट आबै सब दिनसँ, इसकुल बाल्यकालमे ट्रैवल करैमे, तऽ हम कहलियै नहि हम इहे काम करब तऽ हमरा नीक लागत घूमे फिरैमे, है ना, टूरिस्ट बनिके कहीं जाइमे, तऽ हम अगर इहे काम करऽ लगै छी तऽ आओर बढ़िआँ भऽ गेलै, ओहि चलते हम एहि काम। जी, अपने सबके जेना कहलियै जे होम स्टे अपने खोललियै, एखन तक कते दर्शक एलैए, कतेक दर्शक? ई अखनी जस्टे कुछ दिन पहिले स्टार्टे भेलै, जाहिमे हमर प्राय जो फॉरेनर विदेशी गेस्ट ऑनलाइन बुकिंग से लगभग 15-15 दिन के बुकिंग होइ छै, 10 दिन के बुकिंग होइ छै, 1 हफ्ता के बुकिंग होइ छै, आ इंडियन आ विदेशी बेसी से बेसी में एलखिन हँ। हाराहारी कते आयल हेतै? 50 अपने आंकड़ा फ्लैश करे में कनिका गार होइ, हम अपने के कहलियै अपने के मीडिया मार्फत होइ चाहे हम अपने सोशल मीडिया मार्फत, हम एहिके आमदनी खर्चा आ स्टेटमेंट पूरा हम विवरण सबके समक्ष करबै लायक करबै। हमर मनसा है कि जनकपुर के कम से कम 50 गो घर में होम स्टे स्टार्ट होइ, हमरे से नहीं सीमित रहे, ई बेसी से बेसी होतै तऽ रोजगारी के सृजना होतै, से हमर कंसेप्ट है। और टूरिज्म पर्यटन में जब तक जनकपुर नहीं होतै, वास्तविक पर्यटन के विकास नहीं होतै। आ एगो बात हम अंतिम बात कथी कहब अपने के, पर्यटक पर्यटक चिचियाइ छै, लेकिन पर्यटक के पहचान होनाइ बहुत जरूरी है। से लागी हमरा पास बस के बस भरि के अबैया टूरिस्ट, लेकिन ओहिसँ आमदनी नहि होइ छै, तऽ हमरा ओकरा पर्यटकके नहि कहबै, ओ विजिटर भेलै। लेकिन पर्यटक ओकरा कहै छै जे अबै छै, पैसा खर्च करै छै, स्टे करै छै आ पैसा खर्च कऽ के जाइ छै, ओकरा पर्यटक कहै छै। आ हम क्वालिटी टूरिज्ममे विश्वास रखै छी। एते बात। खास कऽ कऽ अंतिम एकटा हमरा आरो जिज्ञासा, जेना गंगा सागर के आरती रहै, आरती जहिया शुरू नहि भेल रहै, लोकके आकांक्षा नहि रहै, लोकके आशा नहि रहै जे ई चीज हेतै कि नहि हेतै, ई चीज शुरू हेतै। खास कऽ कऽ हम अपनो कल्पना नहि केने रही, लेकिन आदरणीय गुरुवर जे एकटा प्रयास केलकै, हुनकर नाम हमरा लेबऽ से बेस्ट अपने कहि दैतियै। आ गंगा सागर के आरती के शुरुआत के केने छथिन? कोनो भी कामके चेंज लाबैके लागि कुछ न कुछ कुछ युग पुरुष होइ छै, कुछ शक्तिशाली पुरुष होइ छै, कुछ विद्वान होइ छै कि ओ आबै छथिन आ परिवर्तन करै छथिन कि। तऽ तेहने एहिके टूरिज्ममे एगो नया आयाम दैवला, ओहिमे अब सब परिचित छी है ने, जाहिमे माननीय रामाशीष दाजूजी, एहिमे हुनका ई जे काम भेलै ने, ई टूरिज्म सेक्टरके लागि एगो अङ्ग भऽ गेलै, पिलर भऽ गेलै कि ओहिके। तहिया तऽ ओ मान्य नहि रहथिन। ठीक छै, एगो पुरुष अथी समाजसेवी रहथिन, पत्रकार रहथिन है ने, टीचर रहथिन, तऽ ओहि समयमे हुनका मनमे भाव अलै आ ओहो सबके कहाँ अलै भाव, तऽ हुनका जानकी जीके कृपा भेलै कि जानकी जीके एगो दूत बनिके गेलखिन कि अहाँ जाके गंगा जीके सफा करू, तऽ हुनकामे भावना अलै। ओहि भावनाके सब आदमी के समाज अपनेके हुनका कदर केलकै, सपोर्ट केलखिन, तऽ ओ आइ आगाँ भेलै। आ ओहि चलते आइ वन नाइट स्टे जनकपुरमे जे टूरिस्ट रहै छै ओहो एगो बड़का बड़का देन छै, कारण छै जी। आदरणीय दर्शक दिन, हमसब बहुत सुंदर बात के लिए वीरेंद्र जी से आ बहुत सुंदर बात कहलखिन। हमसब पर्यटक पर खास करके फोकस के लिए, पर्यटक पर खाली बातचीत के लिए वीरेंद्र जी 1-2 मिनट हम अपने से आरो लेबो चाहब। जेना एहिठाम पर्यटक अभी तो होटल के ओहन व्यवस्थापन जे होबाक चाही से नहीं रही, पर्यटक के कहबी हमर कहब नहीं। होटल के व्यवस्थापन हर चीज है, हम अपने के बात पर अगाडि चर्चा के लिए जी हर चीज ठीक छै सब कतौ, जब तक संबंधित निकाय जे होइ छै ने ओ नियमन नहीं करतै, निरीक्षण नहीं करतै, ओकरा देखभाल नहीं करतै, तऽ ओहि एक अवस्था वही। आब होटल के बात करै छी तऽ ओकरा आधारे नहीं बनल, आप कोन चीजके निमन कहबै कोन चीजके बेजाय कहबै, तऽ ओहि चीजके आब केकरो नहि नीक लगै छै, केकरो नीक लगै छै। तऽ एहिके लागे अखनी संबंधित निकाय जब तक एकर पर्यटन एन नहि लौटतै तऽ तब तक ई चीज अखनी एहने रहत। आ लेकिन बहुत जल्दी आबैवला सुनै छी आबैवला है, बढ़िआँ है, जानकी जीके कृपा हेतै जल्दी चलि आबू, बढ़िआँ बात है। वीरेंद्र जी 1 मिनट के भीतर में हमरा से किछु पूछऽ के छूटि गेल हुए, मिथिला जागरण ऑनलाइन टीवी के माध्यम से की कहऽ चाहबै अपने 1-2 मिनट के भीतर? हम सम्पूर्ण महानुभावमे ई कहै चाहबै, आब पॉजिटिव बात करू, निगेटिव बात नहीं करू। जब तक अपना आपके नीक आ सुन्दर नहीं कहबै तऽ दोसर आदमी अहाँके सुन्दर आ नीक नहीं कहत। ताहिके लागि अब एके गो चीज है विकास, जनकपुर के विकास आ ई मध्य प्रदेश के विकास करैके एके गो आधार है अपने के पर्यटन के। आ ई पर्यटक संगे रहैवला व्यवहार, ओकर रहन सहन, वास सुविधा के जे व्यवस्था होतै आ ओ अगर उचित होतै आ नीक होतै, सुमधुर होतै, तहने एहिके विकास होतै। आ एहिमे सब आदमी पॉजिटिव रूप से लागू। एहिमे एगो टूरिज्म एगो पर्यटक अभी तो एकर रिलेशन से बहुत आदमीके फायदा होइ छै। आ ई पर्यटने एगो एहन चीज है कि दोसर चीज जेना बालू गिट्टी बेचै छी तऽ पहाड़ नहि टिय और ओहिके खानी नहि टिय, लेकिन टूरिज्म अगर बेचै छी तऽ पर्यटक लाके विदेशी ढोआ लबै छी आ पर्यटक देख के जाइए आ ओ विदेशी पैसा छोड़ि के जाइए। तऽ इहे एगो आधार है। हम एक एगो बात कहब कि सब आदमी पॉजिटिव भऽ के ई जनकपुर आब पहिले जकाँ गंदगी नहीं, सुन्दर जनकपुर भऽ गेलै आ सब आदमी सुन्दर बनू आ सुन्दर सोच लाउ आ पर्यटनमय जनकपुर बनाउ, से हमर अनुरोध छै। आदरणीय दर्शक दिन, आइ बहुत सुन्दर विषय पर हम सब बात के लिए, पर्यटक के विषय पर बात के लिए एकटा कही तऽ व्यवसाय, पर्यटन व्यवसाय वीरेंद्र शाह जी से बात के लिए। आ आइ के लेल हम आजुक दिन एकटा बात तऽ जरूर कहब जे हमसब एहने एहने प्रयास करैत रहब जे जनकपुर में वास्तव में की चीज हेबाक चाही, की चीज नहीं हेबाक चाही। जेना हम आइ सब हमसब हमरा लोकनि आइ पर्यटन पर बात के लिए आइ के लेल एतबे। कैमरामैन सिकेन मंडल के साथ हम मनीष कुमार मैथिल सेहो विदा चाहै छी। विदा दिअ, प्रणाम।